आइ खुएबै कि नहि सरदार के ओहिने नहीं गारंटी ने पूरा आगरा के संग ई एखन बढ़िया से खेतै जे अभी 3 दिन तक नहि खेतै। 3 दिन सिंगी मछली हे हम काल कलारे ने मछली बनल छै। हम काल कलारे मछली बनल छै। हे, हम सुगंध पकड़ ले रे, आब ये खा सबके चिन्है छै ने। भोज मुर्गा जे छै ने दूध रोटी चीनी केरा खा के हे दूध रोटी खा के मुर्गा खा लेलकै। तो ना ना तो पर टाइट रही दलित दर जना से 3 टा कलेजी निकाल के 3 टा कलेजी लेके भीड़ देख बैठ उठ गेल छै। देखियो आबि रहल छै धीरे धीरे 1 2 3 4 5 टा चीज एलैया और सलाद लऽ के आबि रहल छै गुलशन। हम शुरू छै, अगला बेर शुरू करबह की? हम सब सस्तिये पूजा में खाइ छियै। नमस्कार प्रणाम, हम सब गोटा के स्वागत करै छी नया ब्लॉग में। तऽ जतऽ काल्हि एक आशाके भोज रहियै ओतऽ आयल छियै दुआशाके भोज और विवाह भऽ गेल छै। हमसब घरसँ निकलि गेल छियै। इम्हर देखियौ भानू छै, अन्हरियामे सुझै नहि हैत क्या जानते छी। इम्हर देखियौ विनीत, इम्हर शिवम। चलू मिलै छी। अब जा रहल छी, निकलि गेल छै, आधा लोक निकलि गेल छै। कनिटा हमसब लेटसँ जाइ छी कियाकि अखन 6:30 बाजि रहल छै। एते भोरे भोर भोरे एते सवेरे खाइ नहि छियै साँझके, ठीक छै ने? अभी जेबै कनिटा इम्हर उम्हर 19-20 करबै, 30 क्या 19 20 9 6 15 करके आबि जेबै, सेकेंड बैचमे खेबै। चलू देखबै छी ब्लॉग, अजको ब्लॉग कलके जेना मजेदार होयवला छै, तऽ बनल रहब अंतिम तक, ठीक छै? चलू देखबै छी भोज केहन होयवला छै। चलू अब भए गेल छै, लोक सब जा रहल छै आ बहुत लोक पहुँचो गेल छै। देख रहल छै टेंट लागल छै, हे देखियौ दूर में देख रहल छी। चलू अपनो सब जा रहल छी। हमसब आबि गेल छी जतऽ भोज छी ओते रोड पर ठाढ़ छी, देख रहल छी हमसब। देखियौ आगाँ में देखियौ लोक सब ठाढ़ छै, फर्स्ट बैच बैस गेल छै, अंदर में भोजन कर रहल छै, सब इंतजार में छै। ओतऽ घोड़ा लागल छै, लेकिन हमसब नहि बैसब कियाकि आइ खड़ा रहैके मन छै, बुझै छियै ने कनिटा। जितना गैंग काल्हि रहियै हमसब फेर देखियौ जुटि गेल छियै। आ देखियौ एम्हर भेंट करियौ हमर सरदार जी से। तब की किछु कहबै अहाँ? हम की कहबै? किछो भोज के बारे में। भोज तऽ बढ़िया कलका के नंबर रहलै ने, आजुको उम्मीद छै बढ़िया रहतै। काल्हिो सुनि रहल छी कतौ भोज छै, होइते रहै छै गाँव। अच्छा की किछु कहबै अहाँ आजुका भोज के बारे में? आइ खुएबै कि नहि सरदार के ओहिने? नहीं गारंटी ने पूरा आगरा के ई एखन बढ़िया से खेतै जे अभी 3 दिन तक नहि खेतै। 3 दिन हमर तऽ छोड़ एखनो जे छै दिन भरि सिंगी मछली। हे हम काल कलारे ने मछली बनल छै। हम काल कलारे मछली बनल छै। हे, हम सुगंध पकड़ ले रे, आब ये खा तब सेंट सेंट जे आयल रहे। सेंट तऽ दोसर जगह बनल रहै, हमरा पहिचान के छै। ई सिंगी मछली खा गेलै है दिन में, सिंगी मछली खा गेलै। कलका गप एकरा लागि गेलन तब सिंगी मछली खा गेलन। हम 365 दिन खाइ छी। आग्रह में खुएब, आग्रह में खुएत, आग्रह आग्रह। आदमी खेते मुर्गा भात में 4 परसल लेता सबके चिन्है छै ने। भात मोस के भोज मुर्गा भात। हे मछली ने बगल में छै ने, ओहियो दिन जे छै ने दूध रोटी चीनी केरा खा के हे दूध रोटी खा के मुर्गा खा लेलकै। तो ना ना तो पर टाइट रहियै दर जना से 3 टा कलेजी निकाल के 3 टा कलेजी ठीक है लगा चा। ओ देखै छियै गप सब देखै छियै। आब कनि देर में उठै वाला छै, आब कनि देर में जेबै। दही चलै में कते विलम्ब छै राजा? दही चलै में कते विलम्ब छै? आब भूख लागि गेल छै, उठाबऽ जल्दी जल्दी। आब ने सरदारे कहते दही चलबै लए तखने चलतै की यौ? नहि नहि सुगंध जे आयल रहै ने, अरे हाँ हाँ, अरे हमरा सेंट आयल रहै ने आइ बन आइ आइ खा गेलैया। हम नहि नहि आइ आइ कीन के काल्हि हम गप कहलियै आइ कीन के खेलकै के आइ भोज के रात करा खाना की हेतै? कुश्ती तैयार सुमन सरदार सर तैयार छियै? तैयार छियै अहाँ? तैयार छियै अहाँ? ए इम्हर इम्हर मुँह नहि आबि रहल। हाँ तैयार छियै ने? आ रसगुल्ला खाएगा काल्हि कुश्ती निश्चिते ने? गारंटी हैं? गारंटी ने 11 बजे दिन में 11 बजे। जेन कुश्ती लड़ 100%। कतऽ जगह? जते एक और जगह पर। कतऽ? जते ई जगह बनेतै। पानी टंकी लग। हां। हे, उ गिरबा तऽ बाप रे बाप, मुड़िए कान टूट जेतन। एकरो पूरा जे छै ने संथा बढ़िया से फेर से पूरा कर। की लागै छै? तीन थवार मारला छियै, तीन। ठीके ठीके ठीके, तीन थवार। सब हेहर छी। हे हाँ। 5-7 साल पहिले। 5 साल पहिले। 5-7 साल पहिले तीन थवार मारला छियै निकुआ के मचान। आइ घुस के जे छै बात त्याग कलियो। पान लए के भीड़ देख रहल छियै, बैक उठि गेल छै। पान लए के भीड़ देखियौ। चलो आब हमहूँ सब खायब कनि देर। चलो आब कनि देरमे हमहूँ सब खाय लए बैसिए जायब। देखियौ, आब ऐंठ टेंठ उठि रहल, देख रहल छै ने। एते लोक बाँकी छै। इम्हर खाय के चलि गेलै, पान लए रहल छै। इम्हर इम्हर लोक सब बाँकी छै। ठीक छै। इम्हर देखियौ, नुनू बाबू पूरा तैयार छै। ए आर्यन, इम्हर देखियौ, किम्हर से निकललियै यौ? जतऽ काल्हि बैसल रहियै, ओते हमसब आइयो बैसलहुँ यऽ, बुझलियै ने? बस सीट के परिवर्तन छै। भानु जगह पर आइ शिवम बैठले हमर बगलमे। भानुआ, भानुआ, भानु, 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 पता नहि। चलू देखबै जसका ब्लॉग बाकी छै ने आइयो रात। हे देखियौ, रात चाक। हे देखियौ, हे देखियौ, एकरे मे आ वृत मुरे। चलू, ई मतलब कि ई एते बड़का भोज में भीड़ में जगह छेकना मतलब युद्ध जीतना बराबर है छै, बुझलियै ने? भयंकर। कोना कोना जगह छेकलहुँ हमसब, हमही सब जानै छी। चलू, धीरे धीरे आगाँ बढ़ल जेतै, पतरी जेतै, सब चीज जेतै। देखबै छी, ब्लॉग बनल रहल। गेल छै हमरा सबके पूरी और एकटा तरकारी मिक्सचर। आ इम्हरो देखियौ, दुनू गोटा बराबर बराबर चल रहल, देख रहल छै। देखियौ, आबि रहल छै धीरे धीरे। एक, दू, तीन, चारि, पाँचटा चीज एलैया और सलाद लऽ के आबि रहल छै गुलशन जी, आनंद झा। देख रहल छियै, बराती वाला ड्रेस में। अरे वाह, आइ नहि मानतै, आइ पड़ोसिए के रहतै। जे कोनो कहियो साइते संजोग कोनो भोजमे परसै छथि, ओ आइ परसि रहल छै, बुझि रहल छी। आओर किछु हेतै? अचार तचार हम शुरू छै, अगला बेर शुरू करबऽ की सुति जइए कि नींद। चलू, आब शुरू करल जाय। नहीं बोरा लाग। नहि नहि, हम बोरा लाग। बोरा नहीं तो कह दी नहीं कते आप नाश्ता पर। नहीं नहीं नहीं, ठीक छियै। अरे जमीन गहीर छै, जमीन गहीर छै, नहि खा सकबै। जमीन कहिया गहीर भए गेलै? एक नंबर बनल छै। मनुख जी, तू की चीज है? जमीन गहीर नहि छै तऽ की गहीर छै? डाउन टू अर्थ आदमी छी तू तऽ। नीचा हम बैस दियै, हम तऽ कनिटा खा ले। चलू, धीरे धीरे सब्जी देखाब अहाँ सबके। तोहर सब्जी ठंडा जोड़े, देखी ने, पूरा ठंडा गेलै। बुनिया आबि गेलैए। बुनिया हमसब सरस्वती पूजाके बात कहियो नहि खाइ छियै। सरस्वतीये पूजामे खाइ छियै, फेर सरस्वतीये पूजामे खाइ छियै। देखियौ, मास्टर साहब एते परसलखिन यऽ, जाड़ महीनामे देखियौ, घामसँ कमजोर छथिन, देख रहल छियै ने? एक बार देखियौ, बुनिया चलि रहल छै तऽ केओ लेबे नहि करलकै बुनिया। राजा चलल कर राजा। ए राजा चा, तू हट लऽ बुनिया। कारण बुनिया ले कारण इम्हर से इम्हर केओ लेलकै। हमसब सरस्वतीये पूजामे खाइ छियै। तू तू तऽ सरस्वतीये पूजामे खाइ छै, हर भोजोमे खाइ छै। तोहर जोर नहीं छै। आँय? सरस्वती पूजामे भुजियाके साथ खाइ छियै। ओ सरस्वती पूजा। की राजा चा, फेर तू सरस्वती पूजामे खेबह डायरेक्ट?